स्वागत अछि। हम सपना समाचार सुपरी। गहुम खेत में एक गोटे युवक के हत्या कयल गेल अवस्था में लाश भेटल। मुख्य प्रशंसा धनुषा में एक गोटे युवक के हत्या कयल गेल अवस्था में लाश भेटल अछि। जिला के हंसपुर नगरपालिका 7 रहनिहार 18 वर्षक विजय महरा के लाश भेटल प्रहरी जानकारी देने छनि। महरा के लाश वैह नगरपालिका के वार्ड नंबर 6 स्थित गहुम खेत में भेटल धनुषा प्रहरी के प्रवक्ता एवं डीएसपी जितेंद्र कुमार बसनेत जानकारी देलनि। हुनकर अनुसार महरा के बायां आँखि के ऊपर माथ में गोली प्रहार कयल गेल देखल गेल अछि। तहिना डाँड़ के पाछा में 2 बेर चक्कू से प्रहार सेहो भेल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के अध्यक्ष महंत ठाकुर अस्वस्थ भेल छनि। अध्यक्ष ठाकुर के स्वास्थ्य में अचानक समस्या अयलाक बाद हुनका इलाज के लेल बुधदिन दोपहर हेलीकॉप्टर से काठमांडू ल जाओल गेल अछि। पार्टी के कार्यक्रम के लेल मंगल दिन भैराबा पहुंचल अध्यक्ष ठाकुर भैराबा स्थित होटल पवा में रहल छलनि। आइ भिनसर ओ अपन स्वास्थ्य में समस्या आयल जानकारी देने बाद भैरवा स्थित भीम अस्पताल के चिकित्सक सिद्धार्थ पांडे सहित के टीम इलाज में खटल छल। अध्यक्ष ठाकुर के छाती में समस्या संगे बोखार आ निमोनिया के लक्षण देखल गेल चिकित्सक पांडे के कहब रहल अछि। इलाज के बाद हुनकर स्वास्थ्य अवस्था में अधिक सुधार एलो पर थप इलाजक लेल काठमांडू रेफर कयल गेल अछि। ठाकुर के हेलीकॉप्टर से काठमांडू के मेडिसिटी अस्पताल में इलाज कराबऽ लेल भैराबा से ल जाओल गेल अछि। मधेश सरकार 2079 साल के सार्वजनिक विदा सूची सार्वजनिक केलक अछि। संघीय सरकार देने सार्वजनिक विदा बाहेक थप 11 दिन सार्वजनिक विदा देबाक निर्णय कयल गेल अछि। तहिना प्रदेश में मनाओल जाय वाला विभिन्न पाबनि दिवस के अवसर में मधेश सरकार विदा देबऽ निर्णय केने छनि। आब माओवादी जनयुद्ध दिवस के दिन फागुन 1 गते सेहो मधेश प्रदेश में सार्वजनिक विदा रहत। तहिना बैसाख 2 गते सिरुआ पाबनि, बैसाख 27 गते जानकी नवमी के दिन विदा देल गेल अछि। संगे छठि पाबनि के काल्हि भऽ कऽ कार्तिक 14 गते सोम दिन विवाह पंचमी के दिन, अगहन 12 गते सोम दिन मधेश बलिदानी दिवस मनाबऽ लेल, माघ 5 गते बृहस्पति दिन जनयुद्ध दिवस मनाबऽ, फागुन 1 गते होली पाबनि के काल्हि भऽ कऽ फागुन 24 गते बुध दिन आ चैत 16 गते बृहस्पति दिन रामनवमी के विदा देल गेल अछि। संगे 3 दिन मुस्लिम धर्मावलंबी सबके लेल सेहो विदा छुटियाओल गेल अछि। इस्लाम धर्मावलंबी सबके पाबनि बकर ईद, ईद उल अजहा, ईद उल फित्र आ पैगंबर मोहम्मद के जन्मदिन के लेल विदा सेहो प्रदेश सरकार देने जानकारी करौलक अछि। धनुषा महोत्तरी लगायत सम्पूर्ण मिथिलांचलवासी के महान पाबनि चैती छठि के उत्सव अंतर्गत आइ धार्मिक विधि पूर्वक खरना पाबनि रहल अछि। 4 दिन धरि विभिन्न विधि के साथ मनाओल जाय वाला चैती छठि पाबनि अंतर्गत तराई के महोत्तरी, धनुषा, सिरहा, सप्तरी, सुनसरी, मोरंग, सर्लाही, रौतहट, बारा, परसा लगायत के मिथिलांचल भरि आइ धूमधाम के साथ खरना पाबनि मनाबि रहल छनि। चैती छठि पाबनि जनकपुर के गंगा सागर धनुष चत्र संगे विभिन्न पोखरि, महोत्तरी के जलेसर, मठिहानी, सुगा, गौशाला, पिपरा, समसी, बर्दीवास लगायत अन्य शहरी एवं ग्रामीण क्षेत्र में रहल विभिन्न पोखरि, तलाव संगे जिला के प्रसिद्ध नदी सब बिगही, रातो, महरा, जंगहा, अंकुशे नदी तथा नहर के किनार में धार्मिक विधि पूर्वक छठि पाबनि मनाओल जाइत अछि। सत्य अहिंसा प्रति मानव के रुचि बढ़ावा आ सब जीव प्रति सहानुभूति राखऽ लेल अभिप्रेरित केनाइ एहि पाबनि के विशेषता सेहो रहल अछि। करोड़ों के सामान बोकने 2टा मालवाहक ट्रक के सशस्त्र प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रज्ञा पत्र बिना वीरगंज से पथलैया जा रहल 2टा ट्रक के प्रहरी मंगल के राति वीरगंज से नियंत्रण में लेने अछि। ना 7 ख 942 आ ना 2 ख 9543 नंबर के ट्रक के नियंत्रण में लेल गेल अछि। सशस्त्र प्रहरी बल 13 नंबर मुख्यालय परसा से खटल टोली राति करीब 8:30 बजे ट्रक नियंत्रण में लेने अछि। ना 7 ख 942 नंबर के ट्रक में 51,92,000 रुपया बराबर के कपड़ा आ माल सामान सहित ना 2 ख 9543 नंबर के ट्रक में 94,53,000 रुपया बराबर के मेडिकल सामग्री, दवाई आ खुदरा सामान सब रहल छल। आवश्यक कार्यवाही के लेल प्रहरी दुनू ट्रक के बुध दिन राजस्व अनुसंधान कार्यालय पतलहिया पठौलक अछि। धनुषा से लागू औषध सहित एक गोटे युवक के नियंत्रण में लेल गेल अछि। नियंत्रण में रहल धनुषा के कमला नगर पालिका वार्ड नंबर 5 स्थित भलुवाहा रहनिहार 23 वर्षक पंकज कुमार मुरबैता रहल छनि। मुरबैता के संग में से 49 थान 100 ml के डायलेक्स डीसी नाम प्रतिबंधित लागू औषध भेटल सशस्त्र प्रहरी जानकारी देलनि। मंगल के राति धनुषा के जनकनंदिनी गाउँपालिका वडा नंबर 2 स्थित बलहागोठ स्थित सीमा इलाका में बीओपी खजुरी से खटल सशस्त्र प्रहरी की टोली भारत से नेपाल दिस आबि रहल ज 9 प 776 नंबर के मोटरसाइकिल सहित लागू औषध बरामद केने छल। मुरबैता ऊपर थप अनुसंधान भ रहल आ संगे आवश्यक कार्यवाही के लेल नेपाल प्रहरी के बुझाब प्रक्रिया आगा बढ़ेने सशस्त्र प्रहरी जानकारी देलक अछि। बारा के निजगढ़ नगरपालिका 10 में बुध दिन भिनसर ट्रैक्टर में जोड़ल रोटावेटर से पिचा कऽ एक गोटे बालक के घटनास्थले में मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में स्थानीय बुद्धिलाल बमजन के 9 वर्षक बेटा विकास बमजन रहल छनि। प्रदेश 2 0 3 0 0 1 त 13 13 नंबर के ट्रैक्टर में जडान कयल गेल रोटावेटर में आइ भिनसर 8 बजे ओ बालक के पिचा कऽ मृत्यु भेल अछि। ट्रैक्टर चालक संगे फरार रहला से खोजी कार्य भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ बारा जानकारी देने अछि। नेपाल में थप 17 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 3358 टा पीसीआर परीक्षण में 10 गोटे आ 1449 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 3 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना बुध दिन कोरोना के कारण किनको मृत्यु नहि भेल अछि। बीतल 24 घंटा में 97 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त होइत अखन धरि नेपाल में 9,65,822 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 765 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मधेश सरकार के मुख्यमंत्री लालबाबू राउत भारत में जल प्रहरी सम्मान से सम्मानित कमला बचाओ अभियान के संयोजक विक्रम यादव के बधाई देने छथि। भारत सरकार के जल शक्ति मंत्रालय, सरकारी टेलीकॉम आ जल जीवन मिशन के संयुक्त तत्वावधान में आयोजित जल प्रहरी सम्मान समारोह में यादव सम्मानित भेल छथि। बीतल 4 वर्ष कमला नदी सफाई लगायत के कार्य में सक्रिय यादव जल प्रहरी सम्मान प्राप्त केने बाद मुख्यमंत्री राउत अपने निवास में हुनका गमछा ओढ़ा कऽ बधाई देने छथि। मधेश सरकार के स्वच्छता अभियान में सहयोग पहुँचेने जेहन कार्य करैत आयल यादव जल प्रहरी सम्मान से सम्मानित रहल देशक पहिल व्यक्ति रहल छनि। मधेश आ देश के नाम उच्च केने में थप सफलता के कामना करैत कमला बचाओ अभियान में मधेश सरकार के सेहो सहयोग करब प्रतिबद्धता समेत ओ जनौने छथि। धनुषा के लक्ष्मीनिया गाउँपालिका में जनता समाजवादी पार्टी के समायोजन सम्पन्न भेल अछि। प्रतिनिधि सभा सदस्य के प्रत्याशी महाजन यादव के प्रमुख अतिथि संगे लालबाबू यादव के सक्रियता में सम्पन्न एहि समायोजन में तत्कालीन राजपा आ संघीय समाजवादी फोरम नेपाल एक भऽ कऽ बनल जनता समाजवादी पार्टी जसपा नेपाल के समायोजन सम्पन्न कयल गेल अछि। पार्टी के अपन क्रिया सब पूरा नहि भेला सब विभाजन भेल जसपा विभिन्न पालिका संगे क्षेत्र सब में अखन सेहो समायोजन के प्रक्रिया जारी रखने अछि। पार्टी विभाजन भेलाक बाद उपेंद्र यादव नेतृत्व के जसपा आ महंत ठाकुर नया पार्टी लोकतांत्रिक समाजवादी पार्टी गठन केने छलनि। ओ जसपा ऊपर मधेसी जनता के विश्वास दिन प्रतिदिन बढ़ैत गेल आ आगामी दिन में थप मजबूती के साथ आगा आयत विश्वास व्यक्त केलथि। जनता के झुकाव जसपा प्रति रहल कहैत उपाध्यक्ष यादव आगामी निर्वाचन में स्थानीय प्रदेश आ प्रतिनिधि सभा में जसपा 1 नंबर के पार्टी रहत दावी केलथि। बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका 5 स्थित ईटवाला में करंट लागि कऽ मंगल के राति एक गोटे किसान के मृत्यु भेल अछि। मोटर से खेत में पानि देबऽ गेल समय करंट लागि कऽ स्थानीय 65 वर्षक जनक राउत के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रवक्ता डीएसपी राजेश थापा जानकारी देने छनि। करंट लागि कऽ गंभीर घायल भेल राउत के स्थानीय उद्धार कऽ कऽ सिमरौनगढ़ नगर अस्पताल में लऽ कऽ गेल छलनि। ओतऽ इलाज होबऽ नहि सकलाक बाद हुनका थप इलाज के लेल प्रादेशिक अस्पताल कलैया में लऽ जाओल गेल छल। कलैया अस्पताल में इलाज के क्रम में राउत के राति करीब 8:45 बजे मृत्यु भेल प्रहरी जानकारी देलनि। मृतक के लाश परीक्षण के बाद अंतिम संस्कार के लेल जिम्मा लगाओल गेल प्रहरी जानकारी देने छनि। मोटर से खेत में पानी देबऽ क्रम में सावधानी नहि अपनेला से बारा में करंट लागि कऽ मृत्यु भेल सबक घटना में दिनहु वृद्धि भऽ रहल प्रहरी के कहब रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाल आयल निगम फेर से पेट्रोलियम पदार्थ के दाम बढ़ौने अछि। निगम संचालन समिति के मंगल दिन बैसल बैसार से पेट्रोलियम पदार्थ के दाम वृद्धि कयल गेल अछि। एहि संगे काठमांडू लगायत सम्पूर्ण डिपो संगे बिक्री बिंदु सँ 15 किलोमीटर क्षेत्र भीतर पेट्रोल आ डीजल प्रति लीटर नया खुदरा बिक्री मूल्य क्रमशः 160 आ 143 रुपया कायम कयल गेल अछि। तहिना हवाई ईंधन आंतरिक में 5 रुपया सँ वृद्धि होइत प्रति लीटर 156 रुपया कायम कयल गेल अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में मूल्य वृद्धि भेला सँ दाम बढ़ाओल गेल निगम के कहब छल। निगम खाना बनाबय वाला गैस के दाम सेहो बढ़ि कऽ 25 रुपया वृद्धि भेल जानकारी देलक अछि। मूल्य वृद्धि संगे प्रति सिलेंडर गैस 1600 रुपया कायम कयल गेल अछि। बढ़ल दाम मंगल के मध्य राति 12 बजे सँ कार्यान्वयन में आयल अछि। सोन के दाम आइ 300 रुपया सँ घटल अछि। तोला में 300 रुपया सँ घटि कऽ आइ सोन के दाम तोला के 98,500 रुपया निर्धारण कयल गेल नेपाल सोन चानी व्यवसाय महासंघ जानकारी देने अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो 5 रुपया सँ घटि कऽ 1335 रुपया में कारोबार भऽ रहल अछि। युद्ध, महामारी आ आर्थिक मंदी सँ एहि वर्ष विश्व भरि अरबपति सबके संख्या में सेहो गिरावट आयल अछि। एहि वर्ष अरबपति के संख्या 2668 गोटे रहल फोर्ब्स के 36म वार्षिक रैंकिंग देखौने अछि। ई संख्या बीतल वर्ष के तुलना में 87 गोटे सँ कम रहल अछि। हुनकर सभक कुल संपत्ति 127 खरब डॉलर रहल अछि। ई 2021 के तुलना में 4 खरब सँ कम देखल गेल अछि। रूस में अरबपति के संख्या में गिरावट संग सेहो आयल अछि। ओतऽ बीतल वर्ष के तुलना में 34 गोटे कम अरबपति के संख्या देखल गेल अछि। संगे चीन में सेहो अरबपति के संख्या में कमी आयल अछि। चीनिया सरकार प्रविधि कंपनी सब ऊपर जाय लगौने बाद सूची में चीनिया अरबपति के संख्या में 87 गोटे सँ कमी आयल बताओल गेल अछि। यद्यपि फोर्ब्स के अनुसार 1000 गोटे अरबपति के संपत्ति में वृद्धि सेहो भेल आ एक वर्ष के अवधि में 236 नया अरबपति थपायल छनि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।